नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। लगातार हमरा सब जे प्रत्याशी सब छथि तिनका सबसँ बातचीत कऽ रहल छी विधानसभा दर विधानसभा और ओहिठामसँ हिनका लोकनिक की विजन छनि, कोन विजन, कोन थॉट्स, कोन एहन सोचके सङ्गे जे छै से ई सब अपन प्रतिनिधित्व दऽ रहल छथिन अलग अलग क्षेत्रसँ अलग अलग पार्टीके प्रत्याशी सब से हमसब बातचीत कऽ रहल छी। एखन हमरा सब झंझारपुर विधानसभामे छी और एहिठामसँ जनसुराजके प्रत्याशीके रूपमे केशव चंद्र भंडारी जी छथि। ओकरा बंद कऽ दियौ ने, डिस्टर्ब भऽ रहल अइ। रोल। झंझारपुर विधानसभामे केशव चंद्र भंडारी जनसुराजके प्रत्याशीके रूपमे अपन उम्मीदवारी एहिठामसँ दऽ रहल छथिन, हमरा सङ्गे छथि और हिनकासँ बातचीत करब हिनकर कार्यकुशलताके बारेमे, जे कोन कोन विजन, कोन कोन थॉट्सके लऽ कऽ जे छै से जनसुराज एहिबेर मैदानमे छै और जनसुराजके तहत जे छै से अपना विधानसभामे हिनकर की की विजन छनि, की की एजेंडा छनि। बहुत बहुत स्वागत मिथिला मिरर। जी, अहूँके शुक्रिया और अहाँके चैनलके माध्यमसँ अहाँके सभी दर्शकके हम कोटि कोटि प्रणाम करै छियनि। अहाँ उम्मीदवारके रूपमे जे छै से एहिठाम मैदानमे छी। पहिले जनरली एहिठाम जे मुकाबला होइ छलै से दू गठबन्धनके बीचमे होइ छलै, तेसर पक्ष अहाँ सब बनि कऽ एलियै, जनसुराज बनि कऽ एलैए, तऽ की लागि रहल अइ जनताके बीच जा रहल छी? पहिल तऽ बात ई जे जनताके की केहन आशीर्वाद भेट रहल अइ, जनताके की रुझान छै? सबसँ पहिले तऽ एगो बात कहब अपनेके जे एहिठाम झंझारपुर विधानसभा 38मे जे पहिले दू गठबन्धनमे होइ छलै, तऽ एहिबेर जनसुराज आओर एन डी ए गठबन्धनमे लड़ाइ छै। तेसर जे गठबन्धन पिछला बेर रहै छलखिन, जे स्थानीय विधायक बड़ी कोशिशसँ मैनेज कऽ कऽ लाबै छथिन, ओ कतहु नहि छथिन। लड़ाइ जे छै झंझारपुर विधानसभा 38के एन डी ए वर्सेज जनसुराजमे छै। जी। जनताके केहन समर्थन भेट रहल अइ? बिल्कुल, बहुत बढ़िआँ समर्थन मिल रहल अछि। जतऽ गेलहुँ ततऽ आशीर्वादे भेटल। कतहु कतहु किछु बुजुर्ग, किछु लोकसभ कहलनि जे जब वोटके जरूरत रहै छै तऽ आबै छियै, वोट भेट जाइए तऽ नजरो नहि आबै छियै 5 साल। एहिके अलावा एखन तक तऽ सभतर भरपूर आशीर्वाद भेटल, ताहि लए हम झंझारपुरके देवतुल्य जनताके कोटि कोटि प्रणाम करै छियनि। केशव जी, की की एजेंडा छै? अगर झंझारपुरके जनता अहाँके अवसर दैत छथि तऽ कोन कोन एहन मुद्दा छै जे मुद्दाके अहाँ पहिले हल करऽ चाहबै? एहि दुआरे जे अहाँके अहाँ पहिले कहलहुँ हेँ जे अहाँके लड़ाइ जे छै से एन डी ए बनाम जनसुराज छै, तऽ एहिठाम अहाँके लड़ाइ सीधे सीधे नीतीश मिश्र बनाम केशव भण्डारी अहाँके हिसाबसँ। तऽ बिहारके पर्यटन मन्त्रीके जिम्मेदारी सेहो निभेलनि, एखन एखन तक जे छै से उद्योग विभागके जिम्मेदारी ओ निभा रहल छथि, तऽ ताहि परिस्थितिमे एकटा उद्योग मन्त्रीसँ अहाँके लड़ाइ छै, अहाँ अपन लड़ाइ सार्वजनिक कऽ रहल छियै, तऽ ताहिमे की लागि रहल अइ जे झंझारपुरमे जँ केशव चन्द्र भण्डारीके अवसर भेटै छनि तऽ कोन काज सभसँ पहिले करऽ चाहता? बहुत सारा काम छै। चूँकि एहि दुआरे जे झंझारपुरके अहाँ अगर करीबसँ देखबै तऽ कोनो एहन काम नहि छै जाहिमे सरकार, कोनो विधायक चुनल जाइ छै। आओर सरकारके छोड़ि दियौ, विधायक जी जे के जे चुनल गेलनि, जे एतुका जनता जे हुनका 4 बेर जितौलकनि, तऽ हमरा नहि लगैए जे कोनो एगो एहन काम छै जाहिके बारेमे ओ गर्वसँ कहि सकथिन जे हम झंझारपुरमे हम 16 सालसँ विधायक छी, तऽ हम गर्वसँ कहै छी ई काम करै छी। एका दुक्का एहि बीचमे जहियासँ जनसुराज एतऽ मजबूत भेल, तहियासँ हुनकर एका दुक्का अहाँके लिस्टमे नाम आबै छनि। जेना एगो दूगो उदाहरणके तौरपर अपनेके हम बतबै छी। कहता जे कमला कातमे जे छै से रिवर फ्रंट बनौलहुँ, लेकिन इएह हम अहूँसँ आओर पहिलैयो मीडियाके माध्यमसँ पुछलियनि कि रिवर फ्रंट जे बनैके छलै से कते स्क्वायर फीटमे बनैके छलै? जते ओकर प्राकलन राशि छै, 4 करोड़ समथिंग छै, 4.5 करोड़के आसपास। तऽ अहाँ अखनितो ओतऽसँ जायब तऽ एगो वीडियो लऽ लेबै, देखबै कि कए हजार स्क्वायर फीटमे बनैके छलै आ कए हजार स्क्वायर फीटमे बनलैए, ओकर की छै से अहाँ देख लेबै। एक बात, स्टेडियममे एगो 1.39 करोड़के एगो इनडोर स्टेडियम ई कहलथि, ओ इनडोर नहि भऽ कऽ आउटडोर छै। अहाँ जेबै तऽ ओतऽ जे छै पशु पक्षी सुतै छै, ओकर कोनो प्रावधान नहि छै, मेन्टिनेंसके, ओकर प्रोटेक्शनके कोनो प्रावधान नहि छै। आओर जे बनौलखिन से हम दावेके साथ कहै छी जे 1.39 करोड़के जे ई बजट छै, जे ओतऽ लिखलो छै ओ 40 लाखके काम नहि भेल छै। जे ओ ग्रास मैट लगौने छथिन आओर लोहाके जे एंगल आओर ओ लगौने छथिन, ओहिके थोड़ बहुत जानकारी हमरो अइ। तऽ बुझियौ जे ई दशा छै एहिके। अहाँके एकटा कोनो एहन सरकारी इसकुल नहि भेटत जाहिमे अहीँ अपन बच्चाके भेजैके जे छै से इच्छुक हेबै। ई दुर्दशा छै। अहाँके अस्पताल जे छै, एतुक्का स्वास्थ्य व्यवस्था छै, ओकरो वएह दुर्दशा छै। जते भी ई कार्यक्रम करै छथिन, अखन हिनका देखबै, एगो फेसबुकसँ जारी भेल हेतै जे एहि एरियाके जे छै, मिथिलाके सबसँ बड़ा इंडस्ट्रियल एरिया डेवलपमेंट भऽ रहल छै माननीय नीतीश मिश्रा जीके अथीसँ, सहयोग कहियौ या प्रयाससँ, सहयोग नहि कहियौ, प्रयाससँ, सरकारी फंड छियै, प्रयाससँ। हुजूर, हम अहीँसँ पूछै छी, पंडौलोमे छै एगो इंडस्ट्रियल एरिया, ई 5 एकड़ नहि छै पूर्ण, 5 हेतै लमसम, ओतऽ 21 एकड़के छै आ सुचारू रूपसँ आइसँ नहि चलै छै। तऽ अहाँ बुझै छियै केना केना ई अपन जे छै से जनताके जे छै से मूर्ख बना कऽ अपन बात जे छै से रखै छथिन। अहाँ जा कऽ देखियौ, ओतुका स्थिति जे छै, कए बेर जे छै से ओहिपर रोक लगलैए जे ओकरा डेवलप कयल जा रहल छै। किछु दिन पहिलैयो कहल गेलै जे ओतऽ भ्रष्टाचारमे की की भेलै मीडियेके माध्यमसँ। ई दुर्दशा छै। जतऽ स्कूल नहि छै, अहाँके नगर परिषदके ई दुर्दशा छै जाहिमे मंत्रीजीके किछु नजर नहि होइ छै। भ्रष्टाचारके जब नाम आबै छै तऽ मंत्रीजीके किछु नजर नहि आबै छनि। आब कहबै कोना? इएह झंझारपुरमे हमर घर भेल वार्ड नम्बर 9मे। इएह झंझारपुर वार्ड नम्बर 9मे हुजूर, या आओर भी वार्डमे दू दू बेर जे छै नल जल योजनाके पाइप बिछायल गेलै, तबो पानि नहि एलै। हमरा घरमे टोटीमे पानि नहि आबैए हुजूर। एहन भ्रष्टाचार एतऽ चलि रहल छै, लेकिन विधायक जीके किछु नजर नहि आबै छनि। ओकर रीजन छै, ओकर रीजन ई छै जे विधायक जीके एहि जमीनसँ कोनो एहन खास लगाव छनि नहि। केना रहतनि? घर भेलनि हुनकर, बुझिते छियै, बलुआ। ठीक छै, बुआके घर अन्धराठारीमे भेटल छनि, छै ने, ओतऽ रहै छथिन। झंझारपुरके जनताके बीचमे आइ तक कहियो ई बैठक केने केने होयत जे भाइ, अहाँके एहि मोहल्लाके या एहि समाजके या एहि झंझारपुरके समस्याके लऽ कऽ कहियो चर्चो केने हेतथि? आइ तक not a single day, एक दिन हुनका ई लए नहि भेटलै। हम तऽ इहो कहै छी अहीं सबके मीडियाके माध्यमसँ कि विधायक जी 16 साल एतुका जनता हिनका आशीर्वाद देलकनि, एक राति हिनका कहियो ओतऽ नहि भेटलै जे एतऽ गुजारता ई। एहि विधानसभामे, एहि विधानसभाके क्षेत्रमे एको दिन आइ तक ई रुकलखिन नहि। ओ केना दुःख दर्द बुझथिन? आ कोन काम हुनके हिसाबसँ जे कहै छथिन, कोन काम? कहियो ई जितला नीतीश जीके नाम पर 2005मे, 2005मे नीतीश जीके नाम पे जितला, 2010मे नीतीश जीके नाम पे जितला, हुनके धोखा दऽ कऽ माँझी जीके पार्टीमे चलि गेला। जब देखलखिन माँझी जीके पार्टीमे जे छै से हमर जे छै से किछु होइवला नहि अछि, तऽ कमलके फूल पर गेला। तऽ दू बेरसँ कमलके फूल पर छथि। ओहिसँ पहिले 2000 ईस्वीमे ई एतहि पदार्पण केने छलथि, तऽ हिनका 10सँ 12 हजार वोट आयल छलनि। वएह हुनकर ओरिजिनल वोट छनि। दरअसल छै कि तऽ एखुनका इंटरव्यूमे हमसभ अपना आपके कनि संयमित रखने छी। कारण एहि दुआरे जे ई अहाँसभ आरोप प्रत्यारोप एक दोसरा पर लगबियौ, लेकिन अहाँ जे बात कहलियै, ओहिमे बहुत रास बातके हम खण्डन कऽ सकै छलहुँ, लेकिन भरि चुनाव जे छै से हमसभ कोनो प्रत्याशीके रोकैत नहि छियै। लेकिन अहाँ एकटा बात उठेलियै जे घर हुनकर बलुआ छनि, तऽ गुजरातके नरेन्द्र मोदी जब बनारसके कैंडिडेट भऽ सकै छथि, तऽ ई सवाल निराधार अइ। ई कॉन्स्टिट्यूशनल राइट छै ककरो। अहाँके हर सवालके हम दरकिनार करैत गेलहुँ हेँ, लेकिन कमसँ कम जे छै, जँ इएह बिहारमे जँ मधुलमे आबि सकै छथि, जॉर्ज फर्नांडिस आबि सकै छथि, जँ शरद यादव आबि सकै छथि, तऽ ओ तऽ एतहिएके लोक छथि। अहूँ जाकऽ जे छै से आरा, छपरा, बलिया, सिवानसँ चुनाव लड़ि सकै छी, अहाँके थोड़े केओ रोकने अइ। आ ई हमरा लगैए कोनो मुद्दा नहि अइ जे मुद्दा, ओहन मुद्दा लऽ कऽ अहाँ आउ। अहाँ हुनका पर की आरोप लगा रहल छियनि, अहाँके की सङ्ग छलए, नहि छलए, हमरा एहिसँ कोनो मतलब नहि अइ। ठीक छै, अहाँ जनताके लेल की करऽ जा रहल छी, जनताके लेल की मांग मांग छै, जनताके लेल की मांग हेतै, मुद्दा हमरा ओ जनबाक अइ। बिल्कुल बतायब। ओहिसँ पहिले जे अपने जे बातके खण्डन केलिए, हमहूँ बुझै छियै जे संविधानमे ई छै, तैँ माननीय प्रधानमंत्री जी लड़ै छथिन। हमरा ओहिसँ कोनो गिला शिकवा नहि अछि। हमरा गिला शिकवा ओहि बातके अछि जे 4 बेर जे जनता देलकनि तऽ अहाँ हमरा एगो इसकुल बता दिअ ने। जे दलित महादलितके अहाँ 3 डिसमिल सॉरी जे दलित महादलितके वोट पर अहाँ जे छै से जीतलियै, ओहि महादलित लए अहाँ की केलियै? 3 डिसमिल जमीनके जे योजना चलै छै दलित महादलित विकास मिशनके, इएह सरकारमे जे सरकारमे ई मंत्री छथि, पहिलैयो मंत्री रहलथि, ओहिमे कए गोटाके ई 3 डिसमिल अपना प्रयाससँ दियौलखिन? हमर तऽ से अछि ने बात, बाहरके नहि छै। हमर कहैके अर्थ ई छै जे हुनका चूँकि ओ बाहरी छथिन तैँ हिनका दर्द नहि बुझाइ छनि, कहियो रहथिन तब ने। हम अपन बात रखै छलहुँ। चूँकि चुनावी एखन चलि रहल छै अहाँके हमरासँ अहाँ सने चर्चा, तऽ हम इएह कहि रहल छियै जे हम एतुक्का छी, हम एतुक्का वासी छी, इएहमे जन्म भेल, इएहमे मरण हैत, इएह मिट्टीमे पललहुँ बढ़लहुँ। हमर सैकड़ो लोगोके सर्किल अछि, दुःख सुख सब लग जाइ छी। हमहूँ थोड़ बहुत जमीन अछि तऽ जमीन्दार छी, ओ सब आबैए तऽ ओकर दुःख सुख बुझै छियै। लेकिन एतुक्का देवतुल जनता जिनका जितौलकै ओ की केलखिन? जब जकरा 50,000 कोनो कम तादाद नहि होइ छै हजूर, 50,000 दलितके वोट एतऽ छै। अहाँ किनकोसँ डाटा पता कऽ लियौ, हम जाति वाइज बता देब। ठीक छै, कतऽ कोन बस्तीमे कतऽ कतऽ के रहै छथिन, कतऽ कतऽ बस्ती छै, हुनका लए ई की केलखिन? जे वोट पर ई जीतै छथिन, पिछला बेर हिनका कते वोट भेटलनि भाइ? ओहि समाजके वोट हिनका भेटलै, ओहि समाजके लिए 2टा काम ई बता देथिन ने। ओ बी सी बनलै, ओ बी सी आयोग बनलै केन्द्रमे, ओहिसँ की फायदा भेलै ओ बी सी के, से एकटा काम बता देथिन ने। 5टाके रोजगार दऽ देलखिन कि ओहि समाजके, जे समाज बोरा भरि भरि कऽ वोट देलकनि? हमर तऽ ताहिके विरोध अछि। एहि दुआरे विरोध अछि जे अहाँ एतऽके छियै नहि, अहाँ ओकर दुःख दर्द बुझिए नहि रहल छियै। आ दुःख दर्द नहि बुझै छियै तऽ अहाँके लाइफो स्टाइल ओहने अछि जे अहाँ विधानसभामे विधायक छी एतुक्का, अहाँ एको दिन नहि बितेबै तऽ अहाँकर मतलब अहाँ जनतासँ कनेक्शन नहि अछि अहाँके। हम से कहै छी, हम संविधान पर नहि उंगली उठबै छी। बढ़िआँ बात छै। तऽ जनतासँ कनेक्शन नहि छनि तऽ ई दुख तऽ एहि जनतोके ने जे 4 बेर हुनका जीतलकनि ने। सएह बात बतबै लए। ठीक छै। दोसर बात, अहाँ जे छै चुनाव लड़ि रहल छियै सिर्फ ईटा गनाबैके लेल जे नीतीश, हम मानि लेलहुँ एक शब्दमे जे नीतीश मिश्रके 4 बेरका एहि कार्यकालमे हुनकर कार्यकुशलता शून्य रहलनि हेँ, ओ किछु काज नहि केला, हम एहि बातके मानि लै छी। तऽ अहाँ चुनाव एहि चीजके लऽ कऽ लड़ि रहल छियै कि अहाँके अपनो कोनो एजेंडा अइ? हम ओ एजेंडा सुनऽ चाहै छी जे केशव भण्डारीके जनसुराजके की एजेंडा छनि, जाहि एजेंडाके तहत ओ जनता लग जेता। हम मानि लेलहुँ नीतीश मिश्र किछु काज नहि केला है, आगाँ कहू अहाँ। सबसँ पहिले तऽ शिक्षाके व्यवस्थामे सब दिनसँ प्रशांत जी कहलखिन विश्व स्तरीयके इसकुल बनतै। जे बजट छै एखन 55,000 करोड़के बिहार सरकारके, वएह बजटमे हम सालमे एगो जे छै विश्व स्तरीय इसकुल बना सकै छियै एक प्रखण्डमे। नम्बर 1, अस्पतालके जे दुर्दशा छै, मानिके चलियौ हम एहि दुआरे ई बात कहै छियनि हुनका कि अहाँ एतेक कदावर नेता छियै, जेना सब एहिसँ पहिले जनसुराजसँ पहिले सब कहै छलै सब कदावर छै। ठीक छै, कदावर छियै अहाँ, आ एहिमे कोनो अथी नहि छै, लेकिन अहाँ एगो बात बताइयो ने कि अस्पतालमे आइके डेटमे अगर कोनो महिलाके प्रसूतिके कोनो होइ छै तऽ एगो महिला डॉक्टर आइ तक आनि पेलियै? तऽ कथीके कदावर? हम वोट देलियै तऽ हम पुछबै नहि? आइ ने हम नेता छियै, हम लोकके बीचमे जाइ छियै तऽ हमरासँ इएह पूछै छै। अखन ते 2 गो जे छै से अस्पतालमे सुविधा नहि छलै, ताहि दुआरे 2 गो बच्ची मरि गेलै। अहाँके जानकारी हैत, 1 महीना पहिलेके घटना बतबै छी। आ हिनके भाजपाके छलनि ओ, हुनकर बेटी जे छै से ई कुव्यवस्था की वजह से, अस्पतालके कुव्यवस्था की वजह से हुनकर देहांत भऽ गेलै। कते शर्मके बात छै जे एतुका बेटीके जे छै से अस्पतालके वजह से जे छै से 20 साल 22 सालके उमरमे हुनकर जे छै से देहांत होइ छनि। हम ताहि पर कहलहुँ, हम से सुधार करै लए चाहै छियै। ओएह जानऽ चाहै छियै हम। तऽ अहाँ की करबै, हम से जानऽ चाहै छी। वएह गप कहै छी ने, वएह गप कहै छी जे भ्रष्टाचारके गप छै। शिक्षा कहलहुँ केना करबै, स्वास्थ्य कहि देलहुँ। एतऽ स्वरोजगारके व्यवस्था कते इम्पोर्टेंट छै, ई बाजार एरिया छियै। हम तऽ वएह कहलहुँ जे समाजके अहाँ वोट लेलियै ओहिमे 10 आदमी 5 आदमीके नाम बता दिअ जकरा अहाँके प्रयाससँ ओकरा जे छै से ओहि कोइ भी स्वरोजगारमे ओकरा मदद भेटल हेतै। हम तऽ 5 आदमीके नाम हुनकासँ पूछै छियनि, नाम बता देथिन जिनकर वोट लेलखिन। हम तऽ से कहै छियै, ओहि स्वरोजगारके व्यवस्था ले हमसब कहै छियै, जकर नाम अहाँसब सुनने हेबै CD ratio, जे पाइके दुरुपयोग होइ छै 39% एतऽ यूटिलाइज होइ छै, 61% पाइ बाहर चलि जाइ छै। ओ पाइके मैक्सिमम यूटिलाइज हेतै तऽ एतुका बच्चा सब जे छै इंजीनियर डॉक्टर बनिकऽ 10,000 12,000 रुपैआके लिए जे छै से एतऽ नौकरी चाकरी करै छै, ओकरा स्वरोजगारके मौका भेटतै। माननीय प्रधानमंत्री जीके अहाँके मुद्रा योजना छै, अहाँके स्टैंड अप इंडिया योजना सब आबै छै, ओहि योजनामे अहाँ हमरा बता दिअ ने जे जिनकर वोट लेलखिन हुनका कते आदमीके हुनका प्रयाससँ भेटलै, लिस्ट जारी कर देथुन एहि एरियाके, एहि जोनके, एहि विधानसभाके कते आदमी ओहि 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 योजनाके लाभसँ ऊपर भेटलै, आ कोइ आदमीके लाभ भेटलै सेहो जारी कऽ देथिन। तऽ हम पुछबै ने, अगर हम गलत बजै छियै तऽ हम ओहिके लिए तैयार छियै। अगर हमरासँ कोनो गलती हेतै तऽ हम क्षमा माँगि लेबै, लेकिन हमहूँ देख रहल छियै, हमहूँ लोकके बीचमे जाइ छियै, किछु मुछ हमरो ज्ञान छै, ताहि हिसाबसँ हम पूछि रहल छियनि हुनकासँ। ने रोजगारके व्यवस्था केलखिन, ओहि इंडस्ट्रियल एरियामे करोड़ो रुपैआके लागतसँ बनलै, ओहिसँ जनताके डायरेक्ट की फायदा छै कहू? कते गोरा ओहिके लेल तऽ दुनिया भरिके चीज छै केशव जी, ओहिके लेल तऽ दुनिया भरिके चीज छै। अहाँ RTI करू, अहाँ मंत्रालयसँ जवाब मांगू, अगर अगर ओहिमे चीज भेलै। एखन अहाँ अपना जनताके की कहबनि? हमरा ओ चीज कहू ने जे अहाँके एजेंडा। हम तऽ एके बेर कहि रहल छी, ऑन कैमरा हम रिपोर्टर भऽ कऽ कहि रहल छी जे अहाँके हिसाबसँ नीतीश मिश्र एहिठाम 5 सालमे 16 सालमे किछु काज नहि केला। महाराज, अहाँ की कऽ कऽ देबै? अहाँ अपना जनताके की कहऽ चाहबै? शिक्षाके व्यवस्था, स्वास्थ्यके व्यवस्था सबसँ पहिले। युवा साथीमे हम सुबह सुबह पदयात्रा करै छियै तऽ सबसँ पहिले एतुका युवाके डिमांड छै कि भैया जिला बनना चाहिए। ठीक छै, ओ कए बेर सदनमे हमहूँ कहि रहल छियै बातके उठौलखिन, लेकिन कहाँ बनौलखिन? कदावर रहैत, माननीय मुख्यमंत्री जीके पुत्र रहैत कहाँ जिला बना पेलखिन? नोटिफिकेशनो नहि जारी कऽ सकलखिन, बुझलियै? हम बनेबै मास्टर प्लानके साथ। जे दुर्दशा छै, I R S जे छै से एते बड़ा जंक्शन बनतै लोकहीके, आओर ओतुका जे छै से एगो जंक्शन छियै झंझारपुर RS। अहाँ ओतऽ वाटर लॉगिंगके समस्या देखियौ। काल्हिखिना 1 घंटा बारिश भेलै हुजूर, घुटना भरि पानि भऽ जेतै, भऽ गेलै। ओतुका बिजनेसमैन कतऽ जेतै? ओ मास्टर प्लान हिनकर कतऽ चलि जाइ छै? नगर परिषदमे एते सारा फंड आबै छै सफाइके नाम पर। अहाँके बता दै छी, तकरीबन 30 लाख रुपैआके खर्च होइ छै per month, not a year, per month 30 लाखके खर्च होइ छै। ओहिपर कए दिन आबि कऽ हुनकासँ पुछलखिन कि 30 लाखमे की छै? कतऽ कचरा घर बनल छै हुजूर? कतऽ व्यवस्थित जे छै से कचराके होइ छै? कतऽ जे छै से नाली प्रॉपर बनल छै? कतऽ सड़क प्रॉपर बनल छै, से बता दिअ। हम तऽ हिनकासँ इहो पूछै, आब ओहिपर नहि जायब। अहाँ कहि देलियै जे कोनो काम नहि केलखिन। हम सएह तऽ कहै छी जे भ्रष्टाचार, छठम हमर मैनिफेस्टो इहो छलै जे 100 नेता जे बिहारके लुटलकै, बिहारके बच्चाके गरीब बनौलकै, ओकरा जेलके रास्ता दियायल जेतै स्पेशल कोर्ट बना कऽ।